छियनि। खुश रह। की की इनी कोई काम? काम तऽ छिते छलैया। हाँ। लेकिन गेल छलियै उम्हरे डीलरबा ओतऽ, तऽ कहलियै या हिनका काज छलैया। हाँ। ओकरे खाता पर हमर घरवाला पाइ पठाबै छथिन, तऽ उएह गेल छलियै तऽ कहलकै काल्हि छोड़ा के दे देब। कहाँ रहे घर वाला जी? देखियौ, हमर घरवाला लुधियाना रहै छै से नहि बुझल छै हिनका। हिन तऽ लात मुक्का खायमे लागल रहै छै, तऽ हिनका की मालूम रहतनि की? हमरा के लात बुक्का मुक्का मारत ये? काका, हमरा सब बुझल छी। हमरा तऽ इहो सुनऽ मे आयल की? जे हिनकर पुतोह की दोनी हिनका पट्टे सुता के आ पीठी पर हुमचै छनि तऽ धोती मे छुल छुल चुरकै छै। नहीं, अहाँ के के कहलक बताउ हमरा एहन बात? बाप रे, हमर पुतहु तऽ हमरा अच्छा से मालिश कऽ दै है। हाँ, वहे हाथ से मालिश प्यार से होइ छै, आ प्यार से मालिश होइ छै से तऽ नसीबे से होइ छै की। नहीं, अहाँ के के कहलक हन से बताउ नाम ओकर। ककरो बात कतौ काका छिपल नहि रहै छै। ओतबे नहि, पोता पोती से जे पानि मंगै छथिन तऽ किदनी थूक राख दै छै लोटामे। नहीं नहीं, कौन सरवा कहलक हन अहाँ के एहन बात हमरा? गाड़ी किया पढ़ै छथिन? पुतोह हिनका मालिश करै छथिन तहन ने दुनिया कहै छै। मालिश से हमरा के कह दे? अच्छा, उ छोड़त। हाँ, नहीं। भोज जे भोज जे खाइ जाइ छथिन तऽ लोटा में जे तरकारी चोरा के लऽ एलखिन आ दही चूड़ा से गाँव में गुलगुल गुलगुल भेल छै। कहै छै जे बगरा बुढ़बा के भोज पानि काट देबै, भोज खलकै तऽ खलकै, लोटा में चोरा के किया लऽ लै? नहीं नहीं, अहाँ के कौन शर्मा कहलक एहन बात हमरा दिया ये? हम नामो कहबनि काका, लेकिन हमर नाम नहि आबऽ के चाही। अहाँ के नाम हम किया कहब? हम झगड़ा लगबे बना बुझाइ छी ना, हम अपने ओहिमे नहि रहै छी। लबरी फुसियाही में, चुंगला चुंगली में हम नहि रहै छी। ओ तऽ हम बुझते नहि कहै छी। छी। अपना सै के कमाई खाइ छी, अपना घर में चौकस भेल जाइ छी। हाँ, एनते झगड़ा लगा। काका, लेकिन पुतोह एते नतीजा करै छी, हमरा सबके दूरा दरवाजा जाइ छथिन, कहियो नहि कहलखिन हिन हमरा जे पुतोह हमरा ससारैया। हमरा करत तब ने हम कहब जे हमरा पुतहु ससारैया, तब अहाँके अंगना मे हम बैसल छी। नहि करै छनि? नहि सस। तेकर मतलब ओ मुँहक पोता झूठ बजलैया। तऽ झूठ नहि बाजल तऽ की बाजल उ? आ कोन सरबा बोल बनल जा, जल्दी बाजू। हमरा लग ओकर हम खाल घीच के हम पीस देबै सिलौटी लोढ़ी पर। देखी। लोढ़ी सिलौटी पर, हाँ। हाँ, तऽ हमरा बुझाइया कि पुतोह मान धान जे करै छै ने, से ओकरा देखल नहि गेल होत। हाँ, उ शर्मा के इहे बुझाया हमरो। कुंभकर्ण नहि छै? हाँ, कुंभकर्ण, हाँ हाँ बुढ़बा। हाँ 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 सेहे कहै छलै ने जे बाप रे। बाप रे, बगरा के पुतोह तऽ तेते ओकरा मारै छै, तेते मारै छै कि धोतिये मे हग हग भरै। हाँ, सार के बोलियो नहीं कि नहीं फरेस तऽ एना एना बोले हुए ने कुंभकर्ण। बूढ़ भऽ गेलै, नक लगले छै, नहि चिन्है छथिन? हाँ हाँ, चिन्है छी, जे गाँव के टोला के बगल में रहै छै उहे ना? हाँ। तऽ कहै छी उ शर्मा के हम खाल घीच लेब। जल्दी चलू। हाय हाय, कहाँ जाउ? हाँ, हमरा तो चलू। हमरा कहलकै तऽ हम कहलियै है से बेचारा बोहक पोता तऽ कते नीक छथिन काका, मतलब काका नीक छथिन। देखू, गाड़ी नहीं पढ़ू। अहाँ के नी सै के जे गाड़ि पढ़ै छी ने, से आदत पड़ि गेल छी। तऽ श्यामो के कैला गाड़ी पड़ै छी है? बोहक पोता कहियो कहियो माथा तमसा दैये, ताहि दुआरे कोनो बात नहि। लेकिन काका, हमरा जे कहलक बुढ़बा कुंभकर्ण जेना एना बगड़ा के पुतोह खूब मारै छै, धोतिये में हगबै छै, ओकर पोता पोती की दरी बुढ़बा पानि मंगै छै तऽ लोटा एक कनिया। लोटा में थूक धऽ के दै छै, से हमरा मिर्गी उठल काका। हम कहली कि ना काका, के एहन कोनो बात रहिती तऽ हमरा सबके दूरा दरवाजा आबै छै नहि कहितियै। एक कनिया। हमर नाम नहि। अहाँ तऽ देखते छियै, हमरा कहियो मारै है? हम देखऽ जाइ छी जे हिनका देवता घर में कोन फूल उ चढ़ै छै। सरवा के तऽ अपने मारे, ओकर पुतहु मारलक लात हगा देलक फुट से। उन्नी मारलक तऽ उन्नी मुतलक, उन्नी मारलक। ई तऽ परतर भेलै। आब हिनका बारे में भंडा फोड़ देलकै तऽ आब किछो बजथिन ओकरा बारे में। नहीं तऽ हम सरवा के तऽ हम मारि देबै। सुनत न, हमरा सबके जे कोनो रहिए ना बजले तऽ अखन तकले तऽ ओकरा देवता घर में घुस के तांडव कऽ देने रहितियै। अहाँके ओकर मुँह जे अहाँके देखे लायक नहि रहत। देखू अहाँ, आब जाइके दू चार गो फंटा तोड़बै। मुँह देखे लायक नहीं रहक, चाहे ओकर पछुआरा देखे लायक नहीं। हाँ। हमर नाम नहीं बजिहत ना तऽ कहियो फेर बिहान कोनो बजतै हिनका बारे में किछो तऽ हम नहीं कहबै। नहीं नहीं, अहाँके नाम हम बजब जे झगड़ा लगा देब। ठीक छै, जाइ छी। तबियत सुलबाई जे होइ छलनि से ठीक छै? हाँ, ओ सब तऽ ठीक छै। आब ने गाड़ चुरकै छनि? नहीं नहीं, गारा। ठीक छै, जाइ छी। नहि कहियथिन हमर नाम बहक पता। उ सरवा के ई मजाल जे हमरा बारे में एते बात बाजलक। आइ सरवा के घर घुस के मारबै। सीताराम जय सीताराम, सीताराम जय सीताराम। काका, गोर लगै छियनि। खुशी हेबा, खुशी हेबा, बैठ बैठ खुशी। ना बैठबे ना, गेल छलियै एखन किराना दोकान पर। कैला? आय पाइ जे ओकर 600 रुपैआ बाकी छै से तगादा करै छी, तऽ कहलियै कि जे समझा बुझा दै छियै। तबियत उबियत ठीक छै ने? हाँ, एकदम ठीक है, एकदम ठीक। पहिने से लेकिन दुब्बर भऽ गेल ने। की करिए? आँय? हाँ, दुख जकरा पर पड़ै छै से ने बुझतै की। कहलियै ने काका, लेकिन पहिने जकाँ देह नहि छै ने अभिन के। कहाँ छै, देखै छियै। हाँ, पुतोह बड़ा दशा करै छै की। ई बात की कहू? ना देख, आब आदमी पदै छै से सब तऽ छिड़ियाइ छै, आ ई तऽ करनी छी की। करनी नहि बुझतै लोग कि तनी खूब मारै छै, धोतिएमे आगा आगा भरबै छै। हमरा? हम कोनो कहै छी, हमरो कोनो कहलक बाप। अहाँके के कहलक? ओ यही दुआरे हम ककरो नहि किछो कहैत रहै छी, नहि तऽ भर गाँवके खबर हम रखने रहै छियै। बोलू, बोलू, बोलू। आँय? नाम जान के की करथिन? आ ओतबे नहि, एक दिन किदनी पोता हिनकर कानमे मुँह देने रहनि। कानमे? हाँ। कहिया ए? देखियौ, हम की जाने गेलियै, हमरा कोनो कहलकै तऽ सुनलियै, लेकिन एते दशा होइ छनि हिनका गरानसँ मरि जैतथिन। ना से एते बेटा पुतोह दशा करै छनि तऽ कतहु चलि जायत ने। कहाँ जाइए हम आब? आँय? आँय? बेटा पुतोह दशा करै छिन कि ना? हमरा? हाँ। अरे हम अच्छा से अथी करै सेवा। सेवा? पैर जाते हैं। देखियौ, हमरा पानी बुझाइए पिलावे, खाना झूठ। खियावे है। हाँ। हाँ। हमरा बुझाइए तब झूठे उ कहलकै यऽ। अहाँके ई बात के कहलक? नाम कहि देतियनि काका, लेकिन हम झगड़ा से आ चुगला चुगली से दूर रहै छी ने, हमर सएह फोने पर हमरा रहै छी गाड़ी ई पर। बात अहाँके बोलू के कहलक हन? आँय? ई बात अहाँके के कहलक? नहि मारै छै? नहि मारै। धोती पर नहि हागा हागा भरबै छै? हे, बगरा बुढ़वा नहि छै बौना। बौना जे छा के एते गो? हाँ। हाँ। काका हे, हिनका हमरे खिरिया छी, हमर नाम नहि कहियो। अहाँके नाम नहि कहब। हाँ, हे वहाँ पोता तेहन तेहन बात हिनका बारेमे कहै छलै, तेहन तेहन बात जे कहबै ने तऽ जैथिन तऽ कहै छै जे कचरल बेंग जकाँ ओकरा कचोर देथिन। हमरा? मतलब हिनका तामस उठतै तऽ ओकरा कचरथिन, से कहऽके मतलब। सरबा के तऽ फट्ठा से हम पिटबै। हम हमर नाम नहि कहियथिन। ठीक, अहाँके नाम नहि कहब। काका, लेकिन हिनका बारेमे जे कहलक से हमरा एते कना एते कना जे की कहिए। नहि कानू ना ई बात। कियाकि हिनकर हम कदर करै छियै। हाँ। सब दिन से जे कदर करै छियै बिहे पर से हमरा के किया टेंशन हुअ लागल। हम कहियै कि काका के एते दशा होइए नहि सकै छै। हाँ। आब हिन कहला ने ना कि एहन किछो नहि छै, हमरा हाँ। बहुते सेवा करैया बेटा पुतोह, लेकिन बुढ़वा कूद कूद के हे हम देखने छियै, कानमे मुतलकै, पैंटमे हगा देलकै, एना कहलकै, ओना कहलकै। आय ओकरा घर फाके तांडव करबै, तांडव। हाँ, किया नहि करतै, किया नहि करतै? आँय? आ जाइ छियै बुढ़वा के टांगरी तोड़ि देबै, टांगरी खेती में। हाँ, ओही लायक छिते छी। हाँ। ओहे लायक छिते। ठीक है, हम जाइ छी। ठीक है, जाइ छी। हमर नाम नहि कहियौ। अहाँके नाम नहि कहब। ठीक छै, जा। ठीक। जा। बुढ़वा के टांगरी तोड़ि ठीक देबै। छै। जब तक ककरो घरमे मारा पीटी नहि भेल तब तक हमरा घरमे अङ्गना घर नहि होइ छै, आ जब महाभारत एक बेर ककरो घरमे हो गेल तऽ हम की केली, सीधा लगा देली, भात बरका लेली। बाप रे बाप, उ सर हमरा बारे में एहन बात बोलल खूब करन, आइ तो ओकरा हम सीना पीछे बीस पांग देबै, फाड़ देबै। तू तो सही वाला जिया मिल गेला, तू मिल गेला हमरा, तू हमरा मिल गई, तू सुकन बनाई, तू आइ तोरा तो मौत के घाट उतार देबो, तोरा मौत के घाट उतार देबो, तोरा उतार देबो रे, फाड़ देबो खूब करन। देखबी तू की, तू देखबी रे। आइ तोरा तू सब पहले लड़े झगड़े छकन। ये साल को का तोरा मार देला, मार देला। मार देलक? हाँ, कहला जब दिन है तू कैला मरलक हो? कमजोर दिया ने तू एकरा पीटे छ। सर एते को देलक कि हमरा सीधे चाप देन छले रे। बाप रे बाप, ई बुढ़वा ठीके कसाय के चोदल है कन है, आ तू झगड़ा केला अपने में अपने करे छकन? झगड़ा ई सर हमरा बारे में कहलक कि एकर पुतहु मारे है आ हगा दे एकर मार तोरा के। बारे में? हाँ। बुढ़बा? हाँ। कहलिए ना हमरा बारे में जे एकरा मारे पीटे है। ए, है, तू कहल है, हमरा बारे में नहीं बउआ, ई हमरा बारे में की कहलक तोहर एकर पोती जे जाए है पानी लगे त ओइमे थूक ध के पियाबे। तोरा ए, बारे सर, में? हाँ। इहो उहे बात कहलक हन। है आ तू सब विश्वास केना कऽ लेलक कि अपने में लड़े झगड़े छ? तोरा के के कहलका? त तोरा सार के कौन को बोल? है उ अभियो तू कहलकै। गाड़ी कला दे छ। नहीं मारलक हन जे हमरा गुस्सा उठे ना। अच्छा हमरा उ कहलका हन। के? उने हल्ला ललिया उ मटकी? उहे बाप रे। हट, ओकरे बात पर उ त देख छ टोला मोहल्ला में लड़ा के छोड़ देने, कोनो घर छूटल है। उ मौगिया ललिया त हमरो कहलक हन जे तोरा उहे मौगिया के हमरा में बोझाया करवा देलक। मतलब लड़ाई। ओकर बात तोरा कहलका? हाँ। तोरा बात ओकरा कहलकै? हाँ, इहाँ। हट, तू सब झूठे के फालतू में लड़े झगड़े छ। जा है, है, तोरा कोन मिल गया गेलो? तोरा कोन मिल गया गेलो? बाप रे, कथी हम झगड़ा लगलियो गे? गई मारे तोरा कोन मिर्ची हो गेलो जे तू बुढ़वा सबके पीटे छी? गई, तू कोना तोरा कोन मिर्ची हो गेलो तू मार ले छी? तोरा की होलो? गई की होलो हमर तोरा बारे में? दुनू बुढ़वा? हां, दुनू बुढ़बा। है तोरा के कहलको जे तू ललिया। तोरो ललिया कहलको? हां। बाप तू बागड़े था कि ओकरा बात बुढ़वा पूरा गांव में तीन घर झगड़ा, अब ओकरा लगते ओकरा घर में अब आँच। नहीं, हमरो घर में झगड़ा लगा देने चले त हम त बढ़िया से सस्ता देले, हम छोड़लिए कोनो। बाप रे, तीन घर उमाऊ की झगड़ा लगा देलका। तीन घर नहीं, टोला मोहल्ला गांव घर, जहाँ तक कि आस पास के गांव घर में देखते जाके झगड़ा मारला त हम चमचा पूरा खोली दै के छ ना। गे मोटकी ललिया चकटनिया निकल बाहर। है आ फंचिया लेबै हम। है त तू भाई, कहाँ घर चढ़ल बंद छ? छै, देखो। आँख में रतौनी दे ना के मोतियाबिंद छाड़ नहीं हाकन। देखो छ, ये काम है ओकर, घरे घरे के झगड़ा लगा के आ भाग जाए। कहाँ गेल होते? गेल होते नैहरा में झगड़ा लगबेला। कहाँ जेते जे करके? तहिया से तहिया बदला लेबै। हाँ, जहिया आबै उ चकटनिया मोटकी हमरा बड़ मार मारला कि छुट्टल उट्टल पुना फुनल होत बुझाय जाइ छी पुतहु। कैस के मारला हन? तू सब जे झगड़ा करे छलहक जे पहिले की सच्चाई है की गलत है पहिले ई जाने के चाही ना। आ यो चौरी के कोन मिर्गी उठले, इहो जाके चटाचट बुढ़वा आर के गाल लाल दुनू कर गाड़ी देलकै। हो गाड़ी हमरा मार ललिया जे गे, के महान ई बात गाल में सुनबै। लगल निकाल में मार। हां, ले ना। ठीक है। इहो पागले है एकर बुढ़वा के। यो मार ले। हां ले, भगला। अब ठीक है, अब हम जाइ तब छी। तो बैठ के की करबै? चलू ना घर। की करबै आब एकरा घर के ललिया नहीं कर छै, ताला तोड़ दिए की? आइ नहीं एतै, काल नहीं एतै, कहियो तऽ एबे करतै। उ नहीं एतै तऽ ओकरा सैं के जाके गरिए आब। हां ठीक छै, तखन छोड़ब नहीं। हमरा बुझाय चुराइ के ललिया। आ कम करत तऽ हमरा कहब। ठीक छै, घर चलू।